तब देख रहल छियै कहाँ आबि गेली हम। देखियौ घर, टाइटल से पता चलि गेल होत अहाँ सबके। हिनका चिन्है छियै? की नाम भेल अहाँके? अमोद कुमार। अमोद जी छथि। हम अभी मधुबनीमे छी। तब देखियौ हम मधुबनीमे छी, अभी नाश्ता हमसब करै छी। एहिमे समोसा यऽ और छोला यऽ, स्प्राइट यऽ। की यौ, किछु कहबै? कथी कहबै, आब तऽ नाश्ता भइए रहल है। अबै जाउ अहूँ सब की समोसा लिट्टी खाइके लेल। मधुबनीमे छी अभी। अभी देखै छियै मकान बनि रहल छै, तऽ की कहू अभी नहि बनल है, तऽ अभी खोपड़ी बजियौ चाहे यही घर है। की तब अबै जाउ खाइके लेल। देखियौ समोसा की। हाँ ठीक है। स्प्राइट।